हमरा तऽ बुझाइत रहए जे हम साक्षात वृन्दावनेमे छी एखन। ई चानपुरा ग्राम जे चाँद चौधरीसँ पूर्वजसँ स्थापित होइत गाण्डेश्वरनाथ महादेवक सन्ताने मात्र छी अहाँसभ। एकटा कमिश्नर पदसँ रिटायर्ड लोक कहै छथिन तऽ हमरा बुड़बकके की कहै छह बजै लए। हम तऽ चाहब जे बेर बेर हम आबैत रही। बहुत आनन्द, साक्षात वृन्दावने अछि अहाँके चानपुरा ग्राम। बाबा, हमर सबके जे चाँदपुरा गाँव छै, एहि गाँवमे अहाँ एलियै तऽ केहन लागल से कनि अहाँ दू शब्द हमर सबके चाँदपुरा गाँवमे जे प्रोग्राम भेलै ताहिके बारेमे दू शब्द किछु बजियौ। सबसँ पहिले तऽ चाँदपुरा ग्रामवासीके खूब रास बधाइ, शुभकामना आओर खूब आशीर्वाद जे हमरा अहाँसभ बजेलहुँ। खास कऽ कऽ मनोज बाबू जे हमरा पाछूमे ठाढ़ छथि, मनोज चौधरी, हिनका विशेष आशीर्वाद जे हिनकर सब परिवार मिलकऽ एतेक श्रद्धा, उल्लास आओर सम्मानपूर्वक केलखिन। हमरा तऽ बुझाइत रहए जे हम साक्षात वृन्दावनेमे छी एखन। ई चैनपुरा गाम अहाँके सेहो वृन्दावनसँ कम नहि अछि। ई चानपुरा ग्राम जे चाँद चौधरीसँ पूर्वजसँ स्थापित होइत गाण्डेश्वरनाथ महादेवक सन्ताने मात्र छी अहाँसभ। तऽ जहिना गाण्डेश्वरनाथ भगवानक कृपा आओर तहिना चाँद चौधरी आओर तहिना एखनो तक जे छै से एक से विभूतिके चानपुरा गाममे दर्शनके सौभाग्य सेहो भेल। आ हुनका सभसँ गप्प केलाके बाद लागल जे बिल्कुल डाउन टू अर्थ छथिन। एकटा कमिश्नर पदसँ रिटायर्ड लोक कहै छथिन तऽ हमरा बुड़बकके की कहै छह बजै लए। तऽ एकरा कहल जाइ छै जे भगवानके प्रति पूर्ण समर्पणता। बहुत आनन्द लागल हमरा। आओर हम तऽ कहै छी, आ फेरो हमरा पता चलल फेरो ईसभ बजबै छथिन, हम तऽ चाहब जे बेर बेर हम आबैत रही। बहुत आनन्द, साक्षात वृन्दावने अछि अहाँके चैनपुरा ग्राम।